फोन आबै मर्दवा ने फोन। हेलो। हाँ माय, हम बड़ बढ़िया छियै, तू ठीक छै? गै माय, कथी कहै छै, दिमाग खराब भऽ गेल हो हमरा। गै, हमरे साउस नहि हो पकलाही मोटकी धमधुसरी। हाँ, मरे ने जरे है आ हुकुर हुकुर करबबै है अपने लागल सबके। ओकरे गेल है खोजै लए तोरे मेहमानवा। गै माय, ककरा खोजऽ जेतै? ओ अपन मतारिके खोजऽ गेलै। हाँ, तोरा हम नहि कहने रहियौ, हम एहि पकलाही बुढ़ियाके बर्दाश्त हुअ देबै घरमे? हाँ, भगा देलियै की? कथी मन बुझाइ होतऽ तोरा? कते? 5000? गै माय, तू एते टेंशन कैला लै छी गै? आ ओना कऽ मागैत रहै छी। बौआ, एगो बातके डायरेक्ट के कह न तू, बौआ एते पैसा चाही हमरा। गै माय, जाइ छियौ चौक पर आ हेतै तऽ 10,000 लगा देबौ। हँ, हमरा छै ते, तू टेंशन नहि ले। अच्छा होतै माय, ले अभी राख फोन, बादमे फोन करबो। मर्दबा तऽ छितहु नहि है घरे। जाइ छै, पहिले पैसा लगा के एबै तब खेबै। हेलो, हँ कहू ने, की बात? अहाँके कॉल नहि दैया, जखनो तखनो फोन करऽ लगै छियै। कथी कहू मुन्नी, जाले अहाँ से बात न करै छी ने ताले हमरा कनिको निमन नहि लगैत रही। हम बुझै छी अहूँके नहि नीक लगैत होत, लेकिन अहाँ बिना तऽ हमरो नहि नीक लगे है ने। लेकिन मजबूर छी ने, घरमे माय रहे है, केना मायके सामनेमे बतियेबै से कहू तऽ? आ कहूँ जे सुनि लेतै तऽ की कहतै माय? अहूँ तऽ ठीके बात कहै छी, लेकिन जब भी अहाँके मम्मी नहि रहैए घरे तभी केना ने फोन करै छी? रातिमे केना ने रहै छी हमरा फोन करैत? हमरा नींद नहि होइत रहैए। हँ, अहाँ बेसी होशियार छियै नहि? माय रहे हमरे पजरामे सुतल आ बजबै आ बात करबै तऽ नहि बुझतै माय? अच्छा, नहि कोनो बात, ई बात सब छोड़ू, हम नहि बतेबै एते टेंशन वाला बात। कहली भेटे आउ ने। कथी है यौ, दुइये दिन पर तीने दिन पर कहैत छै भेटे आओ भेटे आओ। हमरा कोनो काम धंधा नहि है? कोनो चीज के लागी जे अहाँ से ढौआ मांगै छी तऽ जेबी से निकलबे नहि करैया, मक्खी चूस लेखा करैत रहै छी। आइयो कहिया ने देली अहाँके पैसा? जहिया जहिया मंगै छी हमरा पास रहै छी तऽ देबे करै छी, न रहै छी तऽ व्यवस्थो कऽ के दै छी। तब एना बजै छी अहाँ कैला? अहाँ तऽ तेना बाजै छी कि जेना अहाँ 10 लाख 15 लाख टका हमरा देने छियै। के केकरा से बतियाइ छै? माय, कहाँ बतियाइ छलियै? आइ के झूठ केना बजै छै? अभी जे ओनी से अयली या आ लग में जे अयलियो तऽ फोन काटि देलियै फटाक तुली आ कहै छी बोलू फोन करै छली। गे माय, कॉलेज के साथी रहै, ओकरे से बतियाइ छली। कथी भेलो तोरा? आइ गे, कॉलेज के जे साथी छलौ तऽ हमरा आबिते तू फोन केला काटि देलियै? कि कोनो छौड़ा मर्दा वाला फोन करै छलै गे? गे माय, तोरा बुझाइ छौ तोहर मुनि एहन घटिया काम करतौ? हम गाम वाली के बेटी छियै, एहन काम कहियो नहि करबै जे तोहर इज्जत प्रतिष्ठा माटि में मिल जेतै। से है, एगो बात दिमाग में बैठल ही है कि गाम वाली के इज्जत से बड़का तू नहीं छै। अगर जे देखलिए वहान त बुझ रखिए की करबो से। हमरे नाम है गाम वाली, टोल पड़ोस में हमर इज्जत केना है से तोरा नीक से पता हो। ई ध्यान में रखिए से बुझ रखिए। गे माय, तू हमरा लागी ना एक रति चिंता नहीं कर, तोहर बेटी बड़ होशियार छो। देखी बेटी, तोहर बियाह जतऽ ई गाम वाली चाहतौ ततऽ होतै, बुझलिही कि ने? एगो बात तू ध्यान में रखिए बेटी, बुझलिही? हाँ। कथी? कथी? गे भाई के जे बियाह करबे ना त बिसरा जेबौ कि तू हमर बेटी छै, बुझलिही? गे माय, तू झूठे के ओते चिंता करै छी, हम कहियो एहन काम करबे नहीं करबै। आ कभी माय, कतऽ गेल छली? गे कतऽ गेल रहब? गेल छलियै मीटिंग में, उ नेता सब बोलै ने छलै हमरा, तू नहीं बुझै छिही, यन ठा यन ठा कऽ पूछैत रहै छै। गे माय, तोरा तऽ मीटिंगे से फुर्सत नहीं होइ छौ। हमरा कहि के गेल छली जे बलुआ मीटिंग में जाइ छी। गे केना कऽ कहियौ? कूदि कऽ एनी कूदि कऽ ओनी, अंगना में तऽ छिते नहीं छलै। एगो बात कह तऽ, आँय? खाना बनैने छै कि नहीं? माय, खाना बनेने छौ, कनिका भाते जरि गेलो। आइए भात जे जरि गेलै वहाँ से कतऽ ध्यान छलौ? वही फोन में लागल छलै खाली की? नहीं माय, चलि गेल छलियै कल पर पानी लाबऽ, नहीं तब भात जरि गेलै। तोरा सन के बात बनाबऽ वाली जाय तकली हम नहीं देखलिए गे मुन्नी। चल खा खाना ले। परसि दै छियौ। ले ने या कनी हम हाथ धोइ छी। जो। बदर कसा कतऽ होइ गेल लोटा? केना रौदो ने उगै गई, कते जाड़ होइ हे जे पैसा लगबै के चक्कर में चदैरो बिसरा गेलै घरे। जाय दे हमरा है। केले ओना धरफड़ायल जाइ छी कतऽ? ये देख के नहि हैत चलल ई नर जितबा के तऽ चाइले बड खराब है का कथी भेल? ए भौजी उनटे बिहाड़ि जकाँ चलै छी अहाँ, हमरा कहै छी धक्का मारे है। आ कहली कि भैया काकी के लऽ के आयल कि नहि आयल? हे भगवान, शुभ शुभ काम में जाइ छली फेर अशुभ बात बहि देलकै। ये काकी अबो आ नहि अबो अहाँके कोन मतलब ये? खाली काकी काकी आनि कऽ अहाँ अपना घरे राखि लू ना। आँय आँय, एके बेर अहाँ केहन दिलके पत्थल छियै, एको रत्ती दया धर्म नहि हेबऽ। आँय, ओते ठण्डीमे अहाँ स्वेटर लगेने छै आ ई बुढ़िया होती कतौ कटबैत माया नहि लगे है? आँय, ओहन करम कैला करै है से एहन जाड़मे ठिठ रहे। हम थोड़बे कहलियै घर छोड़ि कऽ चलि जो, अपन मारि गारि दै छलियै ओ अलग बात है, अपन काम धंधा करिते बौआ ये आ घरेमे रहिते तऽ नहि होइतै। हँ हँ, कैला नहि, अहाँके अथी छल गे ने, अहाँके पुतोहु छल, ताहि दुआरे अहाँके मारि गारि खा कऽ ई घरमे रहितै की? आँय, अहाँके कहू तऽ हमरा टोकनाइ कोनो जरूरी रहैया? हमरा जाय दू, जाउ। अच्छा, तऽ भैयो या भैयो है घरे कि नहि है? नहि है घरे। ओहो गेल है खोजै लए? हाँ, मतार के खोज गेल है। कोन फुट्टा बजर वाला टुनकी वाला लकवाला फौती वाला नहीं आयल है। खेले भौजी, अहाँके हम बेकारे टोकि देली। लू जाउ, जतऽ जाइ छी ततऽ। कोन घुसखौरा वार्डर हाउस के जिता देने है? आय अरे, हमरा पार्टी के रहते जे जीतल त पिचिंग करा देती पिचिंग। देखी त एहन रोड रहता दर खसुआ रे नहीं पिचिंग त कम से कम गराई बुले धर दे। काकी, ये गाँव वाली काकी, सुनू ने। कथी भेल कनिया? काम छलै अहाँ से एगो। कोन काम छ कनिया? मीटर बैठावे के छ की? ये काकी, हमरा घर में मीटर बैठले है, अहाँ से एगो जरूरी बात करे के छलिया। त कह न, कोन एहन जरूरी बात है, कह न। आ ये काकी, एगो बात कहू त अहाँ अपना बेटी के केनको नहीं समझाबी बुझाबी छियै? ओहि गाँव में अहाँ के नाम चले के तो बढ़िया, अहाँ के बेटी एहन कुकर्म केला करे ये, एको रति समझाबी बुझाबी नहीं छै मुन्नी के। दे एहन बात जे बजै छै, कथी केलको हमर बेटी? कथी केलको जे कह हमरा फरिचा कऽ? कथी नहीं केलका अहाँ के बेटी? आई हमर जीवन बर्बाद कऽ के धऽ देने बा, हमरा घर में रख के फंसा के रखने बा अहाँ के बेटी। मुँह सम्हारि कऽ बजे हमरा लगन छै, बुझ रखिए। आँय, हमरा बेटी के बारे में जे अफवाह फैलबै छै गे, कथी से बुझौ, कथी से बुझौ जे हमर मोनी बेटी तोरा घर वाला के फसैने से? कह हमरा जल्दी सब। सब कुछ सबूत है, लोग सब देखे बा, वन बात में मिले जाए है बा दुन्नू। देखने हो? देखने नहीं। चल तक के देखने हो, पूछा। हे, ये तो पूछा पूछी ने हम नहीं रहै छी। कहै छी अपना बेटी के संभाल के राखू, सबका तू ढोआ करी चूसे अब हमरा घर वाला से। आइ गे, तोरा से कम ढौआ ई गाम वाली रहै? ढौआ के ढौआ हम दै छी अपना बेटी के आ तोरा घर वाला से हमर बेटी ढौआ ठकै हौ, बुझ रखिए। ठके नहीं हुआ तो कथी आय? ये ना हम मारी पीटी हमरा देखने चाही, अही के बेटी के कारण से हम आए तो दुख पड़ी, बुझलियै? ठीक छै, ठीक छै। अगर ई बात जे झूठ निकालौ त बुझ रखिए हमरे नाम है गाम वाली हाँ, से। जाओ ध्यान ना पहले रखिए, अपना बेटी के समझाए नाम पगड़ी खसाबी है गाँव में से। समाधान गाँव वाली बनै छी, गाँव वाली एगो बेटी नहीं संभालने रही है बस। पत्रिका जे। हाँ दीदी। एगो बात कहियौ? कह ने दीदी। कहै छियौ कि तोरो बॉयफ्रेंड हौ? हम नहि एहन काम करै छियै। दूर जोगे बॉयफ्रेंड कोन पुराना जमाना के इंसान छ तू? आँय, आइ काल्हि के छौड़ी सबके देखी तऽ सबके रहै छै बॉयफ्रेंड, तू कने ने एगो बॉयफ्रेंड बना लै छै। गै दीदी, ई काम सब करे तऽ हमरा लाज लगैत रहे, हमरा पुते नहि हेतौ। कहै छी हमरा बतबलू नहि होतै। आइ गे, तू कोनो छौड़ासँ प्यार नहि करबिही तऽ केना होतौ? तोहर बाप महतारी केहन लड़का खोजतौ तोरा लागी, नहि खोजतौ, कोनो ठेकान छौ? अपना से जे प्यार करि कऽ बियाह करबी ने, ओकर मजा अलगे रहै छै। नहि गे मुन्नी दीदी, हमर मतारी बाप जेहन लड़का खोज देतै तेहने हम जरे हम खुश रहब। गे पागल, तू हमर बाते नहि बुझली हम कथी कहऽ चाहै छियौ। बॉयफ्रेंड रहतौ ने तऽ देखी कथी कथी के फायदा रहतौ। जतऽ मन होतौ ने घूमऽ के जाइके, ओतऽ तोहर बॉयफ्रेंड घुमेतौ, मोटरसाइकिल पर लऽ जेतौ, चारि चक्का पर लऽ जेतौ, तू जेहन कपड़ा पहिरऽ चाहबी ने तेहन कपड़ा कीन कऽ देतौ, तू जेहन होटलमे खाइ लए चाहबी ने तऽ होटलमे लऽ जेतौ, 5 स्टार होटलमे या एफ जेड पर चढ़ेतौ। देखी, ओहन काम हम कहियो नहि करबै, से हमरा वजह से हमरा मतारी बापके मूड़ी झुका के चलऽ पड़तै। आगे पत्रिका, सब दिन तू अपन बापे महतारी के बारे में सोचैत रहबी तऽ केना होते? तोरो ते अपन लाइफ छौ ने, जिंदगी जिये के अधिकार हो ने। अपना जिंदगी में ऐश मौज नहीं करबी तऽ ई जिंदगी कोन काम के? मरि जेबी काल्हि बना तऽ पछतेबही। देखी मुन्नी दीदी, तोरा जे नीक लगौ से कर, लेकिन हमरा गलत बात नहि सिखा। ले ले साग तोर, तू बड़ सती सावित्री छी से हम बुझि गेलियै। तोरा जरा हमर दोस्ती जमे वाला नहीं है। ले, निको बात सिखबै छै तऽ आदमीके बुरे लागि जाइ है। गे माय गे माय, हमर माय के कथी भऽ गेलै? भगवान, हे भगवान, हम सपना में कथी देखले? हमर माय फांसी लागि के मरि गेलै। गे माय गे माय, ये ये बाहर आओ ने जल्दी, ये ये सुनै नहि छियै? कथी भेलौ गे? भूकंप आ गेली जे चिचियाइत रहै छै? हम सपना ने देखले कि हमर माय मरि गेली फांसी लागि के। हमरा जाय दिए ने यही जल्दी ढूंढने के लागे। कहाँ जेबे, कहाँ जेबे? माय के खोजे के लागे। हमरा बुझाय हमर माय कोनो तोरा मतारी के तोर भैया गेलू खोजे, बुझले? कहीं ना कहीं से खोज के लइए आतो, तोरा टेंशन लेवे के जरूरी ना है। सपना देखी छे, सपना के बाद साँच ना हो छै। कहीं जाए के जरूरी नहीं, घर में बैठ। ये यहाँ के गोर लगे छी, हमर माय के ना बुझाय कोनो मुसीबत नहीं, हमर दिल घबराई बोती। हमरा जाय दे ने खोजे ये। कोनो जरूरत नहीं खोजे जाए के ओकरा। आ उ कोनो जर जुआन न रहलो, ओहनो बूढ़ होइए गेल हो, आ उ मरियो जतु सेहो ठीक, बुझले? एक तऽ ओ दुनू के दशा कके रखी छै। तोहर भौजी के कम दशा न करै छै तोहर मतारी। बेटा के फंसा के जे ओकरा टॉर्चर करबबी छौ, सब भौजी तोरा हमरा कहे, तैला कहै छियौ, उ बुढ़िया कौआ है, ओकरा मरले में फायदा है। ओकरा बारे में कनिको न सोच। हटाओ हाथ। अहाँ जे जे कहली से से हम मान ली, हर एक बात अहाँ के मान ली। आइ हम नहीं रुकबै, जबे तऽ जबै। जाय के मन करै छौ? हाँ। जैबे? जबे नहीं तऽ। जैबे तऽ जो, लेकिन हमर एगो बात कान खोल के सुन ले। एक बेर एहि घर के चौकट नांग के चल गेले बाहरा, जीवन में कहियो वापस ना सक छै। गेट तोरा लेल बंद हो जतो, हमर बात बुझ ले। अच्छा ठीक है, अहाँ उहे चाहै छी नहीं? हमरा माय के लागी नहीं अहूँ के त्यागे पाती नहीं तऽ त्याग देब। आइ हम नहीं रुकबै। चल निकल जो। इहे तऽ हम चाहैत रहलियै कि कहिया तू हमर घर छोड़ के हम भगबे, जे हमर टेंशन आ बलाई दूर होत। अब जे मन होते बम बम के से करते अपना घर में, कोई रोके वाला